मंसू काका? हाँ, खूब मस्त रहा, बम बम करा बैसा। आ हरिमोहन झा के खटर काका ने। अरे हेलो, हम ई पूछै छी मंसू काका जे एते जे खटर काका तऽ ओ तऽ लिख देलखिन, एहिमे तऽ सबके तऽ व्यंग्य केने छथिन, लेकिन जते वेद छै, पुराण छै, गीता महाभारत छै, खास कऽ पुरानो उपाख्यान सब छै, तकर सबके आम जिंदगीमे की महत्व छै? महत्व अपन बड़का महत्व छै। एकटा शब्द छै जे बुढ़बकहाके धन हुए तऽ केवलहा बैसले खाय। एहिसँ पुराण केना जोड़ै छी अहाँ? केना नहि जोड़बै हो, जतेक अपना लेल ब्राह्मण सबके दान पुण्य लेबाके हुए तऽ ओ अपन विभिन्न तरहक श्लोक गढ़ि देलक, ई करब तऽ ई फल, ई करब तऽ ई कुफल, एना करब तऽ ई प्रायश्चित, एना करब तऽ ओ पाप, एना नहि चलू, एना दान करू, एना पुण्य करू, ई केलासँ ई धर्म हैत। सतीत्वमे हो आँचरसँ लहरि आबि जाय कहक तऽ एकटा सती एहन तऽ जमराजसँ अपन बचा कऽ लऽ अनै। हँ, आब दोसर जे छै से कतहु सुनबहक तऽ महावीर जी जे छै से एके बेर सूर्यके सबटा खाय लगलखिन। हँ, नहि नहि मधु का बात सुनियौ, ओ जे सतीत्वके बात छै ओ तऽ कैरेक्टरके बात छै, ओ तऽ प्रमाणिक बात छै, हेबाक चाही ने कि आदमीके ओ तऽ ओकर तऽ मकसद छै ने कि अहाँके कैरेक्टर वाला हेबाक चाही, अहाँके अहाँ महिला छी तऽ पतिव्रता हेबाक चाही अहाँके। हर बात कहऽके एकटा सीमा होइ छै। सत्य पूछऽ तऽ जते धर्मशास्त्र अछि, जते उपनिषद अछि, कठोपनिषद अछि, जे किछु जते लिखल गेलै दर्शन धर्मशास्त्रमे, ओ सबटा जेना अतिशयोक्ति करऽके लेल होर लागि गेल हो। आ जो उठता ओ जाकऽ समुद्रेके उठा कऽ पीबऽके बात करै छै आ ओकरा लघु शंका कऽ दै छै। कतौ कतऽ लिखल छै सब बात यौ? हौ, सबटा एहिमे चौतू कऽ कऽ लिखल छ। तो हम फूसि कहबह, कहै छै मुख मस्तिति वक्तव्यं दस हस्ता हरित की, जिसे जो मन में आया लिख मारा। कोई पहाड़ उठा लेता है, कोई समुद्र सोख जाता है, कोई पृथ्वी को दांतों में रख लेता है, कोई सूर्य को निगल जाता है, कोई चतुरानन, कोई पंचानन, कोई षडानन, कोई दशानन, कोई चतुर्भुज, कोई अष्टभुज, कोई सहस्त्रभुज, कोई सहस्त्र वर्ष युद्ध करता है, कोई 5 सहस्त्र वर्ष तपस्या करता है, कोई 10 सहस्त्र वर्ष भोग करता है। इन्हीं अतिशयोक्तियों के प्रभाव की कहिया हो, ई सब गप एना बाजि दै छै जेना गप्पो हाँकऽके एकटा सीमा होइ छै, बातो लिखोके एकटा सीमा होइ छै। जतेक असम्भवसँ असम्भव बात भऽ सकै तकरा बड़ा आसानीसँ केओ अतिशयोक्ति बना कऽ ककरो। नहि, हम की कहै छी, हमर नहि नहि हमर मंसू काका दिमाग हमर सबके बहुत के छोट हुए, हुनकर सबके बहुत पैघ रहल है। बड़ पैघ रहनि तऽ भीमके 10,000 हाथीके बोल रहनि तऽ किया बैसल रहला? अगर सामनेसँ गरीब महिला ओ बेचारीके पत्नी हुनकर आ ओ बेचारी चिल्लोल करैत ननकी ओकरा खींचने दुशासन लऽ कऽ जा रहल अइ, एहि कालमे 10,000 हाथीके बल लऽ कऽ थुल बैसल। विरोधाभासो छै, तैं ओकर जिन्दगीमे कोनो खास महत्व, मतलब लोक कहानीके रूपमे देखऽ लगलै कि ओकरा आकि ओकरा या फिर व्यंग्य केने छथिन। सबटा केओ नहि कतहु व्यंग्य छै, केओ कहानी छै। कहलियै तऽ जकरा जे मोन पुरेलै सबटा अतिशयोक्तिके भण्डार लिखैत गेल रहै, अपना लए सब जोगाड़ करैत रहि गेलै। लेकिन एतेक ऋषि मुनि, ओ महर्षि, ओ परम पद पाबैवला सब एकसँ एक कही अहीं कहै छियै कि सुरकि लै छलखिन हेँ समन्दर हाथमे, गंगा भागीरथ अनने छथिन केना कऽ कऽ की बड़ काजक लोकसभ रहथिन, ओ सब अनुसन्धान करथिन, बहुत किछु देखथिन, लेकिन ओहि स्थितिके हूबहू ओहि रूपमे राखल जाय तहन ने। जतेक शास्त्र अइ ताहि शास्त्रमे हम पूछै छियह, गीता उपदेश होइत रहै आओर तऽ किताब पढ़ैके हम पूछै छियै, हम पूछै छियह, जहन गीताके उपदेश देल जाइत रहै कृष्ण द्वारा कुरुक्षेत्रमे, 7टा श्लोक 18 अध्याय सब जे होइत रहै, तऽ ओहि कालमे जतेक एतेक दुनिया भरिके अक्षौहिणी सेना जे रहै चारू बगल पसरल, जकर सबके तरुआरि फनकैत रहै, हर हर महादेव करैत युद्धके ललकारा दैत रहै आ शंखध्वनि होइत रहै, ताहि कालमे ओ सब हिनकर गीता उपदेश सुनै लए ठाढ़ रहनि ओते काल। तऽ पचै छह पचैत नहि छै तऽ काव्य छी। काव्य तऽ छी। देखियौ, एहिमे केहन केहन बात लिखल हैत एहि किताबमे। देखियौ जे ई सब बात एकदम, ई सब, ई सब की छै? महावीर जी, मतलब महावीर बल, मतलब की लिखल छै? पढ़ियौ, पढ़ियौ। हनुमान जी तक कहल जाइ छनि जे 7-8 टा सूर्य रहथिन, बच्चे में लड्डू बज कऽ 7 टा के खा गेलखिन। ला जहन आठम खा लगलखिन तऽ सब हा कऽ कऽ तैं एकेटा सूर्य छै ने। हँ, प्रलय भऽ जेतै। आब एहनो एहनो बात सबके कतहु तुरत। लेकिन हम कहै छी, भऽ सकै छै, सब चीज सच भऽ सकै छै, सार्थक भऽ सकै छै, सम्भव भऽ सकै छै, किया तऽ ब्रह्माण्डके हमरा नॉलेज हो नहि हो अछि। हो, सुनबह तऽ हद भऽ जेतै। एक मिनट आओर सुनि ले। की? वामन रूप छै आ ओ जे छै से आकाश, पताल, चाँद सबटाके एक डेगमे नापि लै छै। हँ, हम ओ एहन एहन गप सब सुनबह ने तऽ तोरो हँसिए लगतह। हम तऽ हँसिते छी आ हँसी किया नहि अच्छा लागत? मनसुख काका जे कहै छथिन, बड़ा आनन्ददायक बात सब होइ छै, ओहिमे दम छै, ओकर हमसब सुनि नहि सकै छी। नहि मनसुख काका कहै छथि, नहि प्रोफेसर हरिमोहन झा कहै छथि। प्रोफेसर हरिमोहनो झा जतेक चीज बात एहिमे लिखने छथि, सबटाके शास्त्रीय श्लोक सबके दृष्टान्त दऽ कऽ तऽ चलू, कोनो बात नहि छै। हमसब बहस करैत रहबै बातमे आओर फेर बहुत बहुत मजा एलै। अहाँ तऽ सब्सक्राइब करू ने चैनलके कनि। नीक नीक बात सुनायब आयब हमसब। मंतू काकाके बात बहुत रस छनि, सुनैत रहबै। आइके लेल एतबे। नमस्कार। नमस्कार।